और संघर्ष समिति के द्वारा आहूत 17 तारीख को जो यह महा आंदोलन है, उसके संदर्भ में आप सम्मानित मीडिया बंधु हमारे इस प्रेस कॉन्फ्रेंस में आए, आप लोगों का यह समिति तहे दिल से अभिनंदन करती है, आपका शुक्रगुजार है। सम्मानित मीडिया बंधु, यह प्रेस कॉन्फ्रेंस लोहट चीनी मिल बचाने के संदर्भ में किया जा रहा है। यहाँ जो हमारे जो संसाधन हैं, हमारे पूर्वज के जो धरोहर हैं, यहाँ की जो हमारे सांस्कृतिक राजनीतिक विरासत है, इसको सरकार लगातार इसकी अपेक्षा कर रही है और यहाँ के लोग जो इससे लाभान्वित होते थे उस पर सरकार लगातार इसकी अनदेखी कर रही है। हम लोग 17 तारीख को आहूत महा आंदोलन बुलाए हैं। इसके संदर्भ में इस समिति के आदरणीय अध्यक्ष भारत भूषण यादव जी आपको विस्तृत जानकारी रखेंगे। 16 सितंबर को हमारे लोहट चीनी मिल में गोरखपुर का 4 ट्रक में भर करके मजदूर आया था। गैस कटर सारा उसका जो मशीन काटने का है सारा चीज़ अपने सिस्टम को पूरा ये करके आया हुआ था। हम लोग स्थानीय किसान हैं और उस हैसियत से बचपन से देखते रहा। आज उस लोहट चीनी मिल उस समय में हमारी जो स्थानीय जो हमारी मधुबनी जिला की जो मिट्टी है, जिस तरह से समस्तीपुर की मिट्टी सब्जी उपजाने के लिए श्रेष्ठकर है, खगड़िया और कटिहार की मिट्टी मक्का उत्पादन के लिए श्रेष्ठकर है, किशनगंज पूर्णिया की मिट्टी जूट उत्पादन के लिए मशहूर है, उसी तरह से हमारा जो मधुबनी का मिट्टी है वह गन्ना उत्पादन के लिए सबसे उपयुक्त और श्रेष्ठकर है। और वही कारण था कि उस समय में तत्कालिक शासक अंग्रेज़ों के समय में दरभंगा महाराजा के द्वारा लोहट चीनी मिल की स्थापना हुई थी। बाढ़ और सुखाड़ उस समय में भी होता था, लेकिन गन्ना की खेती कम लागत में कम मेहनत में एक बार अगर डाल देने के बाद उसमें आपको आलू भी हो जाता था, मसूरी भी हो जाता था, ये आपका धनिया भी हो जाता था। 4-5 प्रकार का फसल उपजा लिया करते थे किसान। दलीय आधार पर मधुबनी जिला सूरज बाबू की धरती है। क्रांतिकारी परिवर्तनकारियों को अलग जगाने का काम सूरज नारायण सिंह, जिनको शहीद कर दिया गया, उस मिट्टी के हम लोग नौजवान हैं, किसान हैं, मजदूर हैं, छात्र नौजवान सारे लोगों ने मिल करके लोहट चीनी मिल एक ऐसा उदाहरण प्रस्तुत करेगा। आम किसान में जनभावना चेतना जागृत हो गई है। हम आप लोगों के माध्यम से मधुबनी के तमाम किसानों को, तमाम छात्र नौजवानों को आह्वान करते हैं कि 17 अक्टूबर को लोहट चीनी मिल जो एशिया का मशहूर मिल था, रैयाम की तरफ फिर से साजिश की जा रही है। यहाँ से एक एक ईंट उठा करके स्मृति विलुप्त करने का एक साजिश है। इस साजिश को नाकाम करने के लिए हर एक आदमी मधुबनी 17 अक्टूबर को आइए। किसान मजदूर और छात्र के लऽ कऽ ई आंदोलन 17 तारीख को समाहरणालय के सामने में ई प्रदर्शित है। जे सरकार के हीन भावना मिथिला के प्रति छै वो बिल्कुल उदासीन छै, वो मिथिला के विकास करैए नहि चाहै छै। 2005 से ई सरकार कए बेर एलै, कए बेर गेलै, कतेक सरकारसँ गठबंधन भेलै, कतेक गेलै, लेकिन मिथिलाके किछु विकास नहि भेलै। जहाँ ई धरोहर जे बचल छै ओकरो बेचऽमे लागल छै। कमसँ कम ई धरोहरके बचाबऽके लेल ई संघर्ष समिति जे लोहट चीनी मिल संघर्ष समितिके गठित कयल गेलैए ओ किसान मजदूरके बचाबऽके लेल कयल गेलैए। ई क्षेत्रमे रोजगारके साधन है, रोजगार बढ़े, कियाकि मिथिलामे कोनो रोजगारके साधन नहि छै। जे फैक्ट्री छै ओकरो मतलब ओहो बंद करऽ जा रहल छै। जे वादा करै छै सरकार हम इथेनॉलके फैक्ट्री लगायब, ओहो नहि लगा पेलैए, सिर्फ वादा छै। जेना रैयाम चीनी मिल बेच देलकै बात बातमे, भूमि पूजन भेलाके बादो सिर्फ एक हवा हवाई भऽ गेलै बात, ओकर बाद ओहो वएह प्रकारेण लोहटो चीनी मिलके बेचऽ चाहै छै। ई सरकार किछु नहि कऽ सकै छै। एहिके ध्यान दिलाबऽके लेल हमसब मिलकऽ आन्दोलनके शुरुआत केलियै। जाबे धरि ई मिलके शुरुआत नहि हेतै ताबे तक हम एकटा स्क्रैपके एकटा तिनका नहि उठऽ देबै। ई किसान आन्दोलन सब मिलकऽ, स्टूडेंट सब मिलकऽ ई आन्दोलन कऽ रहल छै। धन्यवाद। धन्यवाद ज्ञापित करै छी एमएससी के नौजवान सबके, जे ओकरा सबके इन्फॉर्मेशन भेलै, घेरलक, गार्जियनके नाते हमरो सबके बजेलक। जहन स्थिति देखलियै तऽ सब राजनीतिसँ ऊपर उठिकऽ एक गार्जियनके भूमिकामे स्थानीय किसान मजदूरके आवाजके बुलंद करऽके नौजवान सभक संग पुरनाइ आवश्यक बुझलहुँ। और 17 तारीख के लोहट चीनी मिल संघर्ष समिति के गठन कऽ कऽ ई सब हमरा ओकर संरक्षक मनोनीत कऽ कऽ हमरा संरक्षक के में एहि आन्दोलनके जे मूर्त रूप देलखिन हेँ ओ लोहट चीनी मिल आन्दोलन मिथिलाके दिशा आओर दशा तय करतै। 17 तारीखके सफलता। आओर एतबीटा नहि, जे गुलाम भारतमे हमरा सबके रोजी रोटीके लेल इंतजाम केलक, आजाद भारतके मतलब कि ओकरा बढ़ाउ कि ओकरा खत्म कऽ दियौ, तऽ आइ एक एक कऽ जतेक मिथिलाके उद्योग छलै सब बन्द भऽ गेल। नेता एहि लए होइ छै यौ। आह्वान करै छी मधुबनीवासीसँ जे आउ आउ 17 सोमवारके मधुबनी लोहट चीनी मिल आन्दोलनके सफलता को दऽ मिथिलाके विकास मार्ग पर प्रशस्त करू। आंदोलन पूर्णतः किसान नौजवान मधुबनी के लोग के छै और एहिमे अधिक से अधिक लोग भागीदारी अहाँ सबके माध्यम से लैत ई अहाँ सबके बीच में आबि कऽ अहाँ सबके कहै लए हमसब अयलहुँ हेँ और अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे प्रेस कॉन्फ्रेंस में अहाँ सब अपन बहुमूल्य समय दऽ के लिए बहुत बहुत आभार।